सरस्वती पूजा के सब लोकन के बहुत बहुत शुभकामना। माँ शारदे के कृपा सब गोटे पर बनल रहे, यह मैया से प्रार्थना करै छियनि। एहि वर्ष के सरस्वती वंदना अपने लोकनि जरूर सुनने हैब, हम आशा रखै छी। केहन लागल ई जरूर बताउ। गीतकार श्री शिव कुमार झा टिल्लू एहि बेर के ई सरस्वती वंदना लिखने छथि आ हम आशा रखै छी जे अपने सबके नीक लागल हैत। माँ शारदे सबके विद्या ज्ञान कला प्रदान करथि। जय माँ शारदे।